प्रणाम अहाँ सब लोकनिके। मधुश्रावणीके दोसर दिनका दोसर कथा जे हम कहने छलहुँ से अछि ब्रह्मवैवर्त पुराणमे प्रकाश पर्व छै, प्रकाश खण्ड छै। ओहिमे जे छै से कश्यप ऋषि आओर कद्रू जे हुनकर पत्नी छलखिन तिनकर उल्लेख भेटैए जे हुनकर 100टा पुत्र भेलखिन आओर 100 साँप भऽ गेलखिन। आब ओहि साँपसँ जते भी पुत्र उत्पन्न होइ छलै सबटा साँपे साँप भऽ गेलै, तऽ पूरा जगतमे ओ साँप फैल गेलै। फैल गेलै तऽ फैल गेलै, जतेक मनुख जतेक जीव जन्तु होइ छलै सबके ओ सब डसि लै छलखिन, सब मनुष्यके मृत्यु भऽ जाइ छलनि। एहि प्रकारे जे छै से हिनका सबके उत्पातसँ ब्रह्माजी बहुत बहुत परेशान भऽ गेलथि आओर कश्यप ऋषिके पास एलखिन आओर कहलखिन एना तऽ हमर सृष्टिए उजड़ि जायत, से अहाँ किछु उपाय करू। कश्यप ऋषि वेद मन्त्रसँ किछु मन्त्र लै छथिन, ओकरा जोड़ तोड़ कऽ कऽ मनसँ एकटा मन्त्रके उच्चारण करै छथिन। ओ मन्त्रके जे उच्चारण करै छथिन ओ स्त्री रूपे प्रकट होइ छथिन, जिनकर नाम पड़ै छनि मनसा। आओर ओ मनसा जे छै से महादेवके आज्ञासँ पुष्कर स्थान जाइ छथिन आओर पुष्कर स्थानमे जाकऽ तपस्या करऽ लगै छथिन। तखन होइ छथिन सिद्ध योगिनी। आब सिद्ध योगिनी भेलाके बाद ओ कृष्ण जीके 3 वर्ष तक 3 युग तक तपस्या करै छथिन आओर तत्पश्चात हुनकर नाम पड़ि जाइ छनि सिद्ध योगिनी। आओर अपना देहके ओ तपस्या करैत करैत जरा लै छथिन, ताहिसँ हुनकर नाम पड़ै छनि जरत्कारु। आओर ओतऽ एकटा जरत्कारु नामक ऋषि रहै छलखिन, ओहि ऋषिसँ हुनकर विवाह भऽ जाइ छनि आओर हुनका एकटा पुत्र प्राप्त होइ छनि, जे पुत्रके नाम छै आस्तिक। आस्तिक जे छै से नागके रक्षक भेलथि। चूँकि मन्त्र जहन भेलै तऽ मन्त्रसँ मनुष्य सबके तऽ रक्षा हुअ लगलै। मन्त्र फूकिकऽ जे साँपके जहर झाड़ि दियौ तऽ साँप मनुष्य जिन्दा भऽ जाइ छलै, लेकिन तहियो जे छै सर्प सबके दंश, सर्प सबके उत्पात कम नहि भेल छलै। तऽ जन्मेजय यज्ञ केलथि। आब जन्मेजय राजा जहन यज्ञ केलखिन, ओहि यज्ञमे जतेक साँप छलै सब स्वाहा भऽ गेलखिन। लेकिन आस्तिक जे छै से जे जरत्कारु पति पत्नी दम्पतिके औलाद छलखिन, ओ आस्तिक जे छै से किछु जे बहुत नीक प्रकृतिके साँप रहथिन हुनका सबके रक्षा केलखिन आओर आस्तिक मुनिके रूपमे ओ रक्षा केलखिन आओर ओहि दिनसँ ओ बहुत पूजनीय भऽ गेलखिन। आब एतऽसँ जे छै से जरत्कारु एतऽसँ आस्तिक ऋषिके कहानी शुरू होइ छनि। तऽ एहि प्रकारे हम देखै छियै जे ई जे मनसा देवी छथि, जरत्कारु छथि, आस्तिक छथि, ई सब कहानी जे छै से हमरा बिषहाराके रूपमे भेटैए। तऽ ई भेल अहाँके दोसर दिनका दोसर कहानी। जय बिषहारा, जय आस्तिक और दिप दिपहारा, जागू घारा, मोतीमानी, भरू घारा, नाग बरहत, नागिन बरहत, नाग के कुल वंश बरहत, बॉस can म्या बरहत, बॉस के राजा बाप बरहत, खोना मोना मामू बरहत, बाल बसंते भैया बरहत, असावरी पीसी बरहत, प्रातः उठी सोना कटोरा दूध भात खाए, राही शब्द लय सोती, चुचुहिया शब्द लय उठी, आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़।